कहाँ गेलै श्यामलाल? श्यामलाल छियै? हँ। कथी करै छियै? कनि एने आउ ने। की भेल? कहलियै कि कनि हमर लहसुन कमा देती। ए मलकनी, अहाँ एलियै? हाँ, नहीं है कोई घरे, सब काम में गेलै तब कहने छलै अहाँके नाम कि श्यामलाल कमा दै छै, जे ओकरा जाकऽ कहि देबे ला। तऽ हमर ससुर कहलखिन हँ जे कहिया आबे ला, अभी घर ही होतै ने तऽ काम में चलि जेतै तऽ आइए कमा दिअ पड़तै? चलू ने कमा देब, आइ बैठले छी तऽ चलू ने कमा देब। नहि तऽ कहलियै दोसर काम रहै, कनिटा जैतियै ओ करे तऽ। हे कमा दे, दुइये दिन लागत, जल्दी कमा दू, दूसरा दिन। चलू आब मलकिनी, कहियो अहाँ एलो नहि रहियै। चलू जाइ छी, अहाँके बात राखि दै छी। कथी रसून कमबऽ पड़तै? हाँ, लहसुन कमा के। आ सुनू ना, हम खेती में चलै छी, ताली अहाँ आउ। ओ अथिये कमबै वाला जोगाड़ अहाँ लग? ना, ऐसे तऽ हम नहीं रखले छी खुरपी ना। हाँ। लऽ लेब अपना घर से, हम नहीं रखले छी। उ सब कथी करबै, हम सब जाइ आब छियै ओ कमाइ माय उमाइ से रखबै। कतऽ कतऽ माय राखि देलकै, नहि राखि देलकै, आब लेबै ताकबै तब ने। हम चलै छी मलकिनी, ताली खेती में। लेकिन जाय ले जाय बुझलियै ने, खाय ले देबै ने? खाय ला देब, सब कुछ देब। कोनो दै नहीं छलियै खाना? रोज सब दै छी हम, चलू ना। वएह तऽ खाय ले लेकिन देबै, खाइए खातिर हम जनमे जाइ छी। खाय में अहाँके कमी कैली य? कुछो ला जाइ छी तऽ नहि, अहाँ ओहि बिना दिना कामो से ओकरा जाइ छी। ओकरा जन्म गेलियै ने, दुएटा सुखला रोटी देने एलै, चटनी तटनी बढ़िआँ नहि रहै, तब नहि जाइ लए मन। अहाँ बिना कामो के जाइ छी तऽ हमर ससुर चाहे सास कोइ रहल तऽ कहलक बुआ खा लू तऽ जाइ आँय? हाँ तब से तऽ छै। हमरा लग खानाइ पीनाइ के अहाँ तऽ बाते जाइ छियै छोड़ू। तऽ ओहिनो हमरा बुढ़वा कहै छै, बुआ रो कनिटा खाय ले, तऽ खाइ छी। मलकिन हे, कनि बढ़िआँ से खाय लए देबै तऽ हम अहाँके जनमे चलि जायब। जाइ छी हम खाना बनाबे, चलू ने कनि खेती देख लै छै, तकर बाद जेबै खाना बनाबे। आब चलू देखा दिअ कोइ ना ये। आउ आउ, हम खेती में चलै छी, आउ। तो ताकत या खुरपी भेटतै तब ने। आइ कहलियै नहि जैतियै जन्म, आब मलकनि चलि एलै, कहियो नहि आबै छै। नव धव कनिया छै, बुढ़वा कहतै रो हमर पुतोह गेलो तऽ तू नहि एला जन्म। वएह छै, बात राखि दै छियै, जाइ छियै आइ, बात राखि दै छियै, कमा देबै। मकइयो सबके माटी उटी चढ़ा देतै, कनि घास उस कमा देतै। केहन भेल जाइ छै मकइ, होतै? ओहि दिना काका के कहलियै, गो काका, इहो मकइ कमा ले गम लगे, छोड़ा बेरोजगार छै, तब कहै छै। ई लहसुन कमा देबै तऽ मकइ सब कमाबे के। देखै छियै सब जते खेती पथारी है सब वही ने कमाइ छियै, तऽ अहूँके तऽ पूरा ध्यान होइके चाही। कहियो कहलियै कि मलकिनी कमाइ के है, उ कमाइ के है? हम केना कहबै, अपने मन आबै छै। बुढ़वा कहै छै छोड़ा पैसे मांगे खातिर आबै छै, कहै छै छोड़ि दे, 2 दिन नहि कमेबै तऽ हम मजबूरीमे की करबै, चलि आबै छी। उ तऽ बूढ़ वृद्धा है, तो हम बेटा पुतहु सब हम सब छियै से तऽ हमरा सब कते रंग के बात कहि दै ई छै। कमेबै मालकिनी, कोन कमेबै? ई कमाओ ने, ई ओहिमे कनि कमा कमाबै दियौ। छियै। एकोटा लहसुन टूटै नहि, लात नहि धरब, देखै छियै लात कते धरे नहि छियै मलकिनी, कमा दै छी, अहाँ कमा देब। हाँ, कनि अच्छा से कमाब। देखै छियै केला सब है, लव साग छै रोपले, फिर कथी कहै छै लहसुन सब, सब देख कऽ बचा कऽ। लिअ, कमा दै छी। आइ तऽ दिन बीत जेतै एहिमे हमरा कमबैत कमबैत। कनिया छै खाड़े घासे टा छै। हाँ तऽ घास होबे करै छै कि आब की करियै? होतै तऽ आब दवाइ छीट देबै घासे जरे वाला। कते कमबबैत रहबै लोक सबसे, बहुते हमरा देबऽ पड़ैया। ए, घास बोनिहारी सब। मारे वाला दवाइ छीट देबै तऽ हम भुगले नहि मरबै? हमर बाल बच्चा नहि मरतै? कमबै छियै तऽ बा एकरा कच लागै छै। नहि, कनि खेती रहै लोक तब ने कमा लै छै। आ एक तऽ पूरा देखै छै मकई आ छै, एते छै लहसुन तऽ छै। हम कतऽ जेबै? हमरो जे 16-17 टा धिया पुता जनमल छै तऽ एहि आओर के खेत से ने पालै छियै हमहूँ। उ तऽ बुझबे करै छै, देखै छियै खेती में फायदा नहीं है और सब नहि कमाई बा। उमाही में लग जाइ छै, रोपनिए डोपनी में कहि लग जाइ दिअ हम छै। कनिया के सार के कमे धिया पुता जन्मेबै, मौगी हमर बात नहि बुझि लगे। अच्छा सुनू, अहाँ जल्दी फैक्ट्री जल्दी हाथ खोलि चलाउ। देलकै, अखनी जानो मन आब लोग राखै छै, ई लॉकडाउन भए राखतै गेलै। किया नहीं? हाँ, कोई राखे चाहे नहीं राखे, हम तो सबसे पहले अहाँ के जाइ छी पूछे। तऽ अहाँ पुछलियै एकटा, आब कहै छै घासे मारे वाला दवाइ देबै तऽ श्यामलाल के धिया पुता भुखले मरतै? नहीं नहीं, हम ओना कैला बोलब, एहि लेल कहलियै कि कते लोक कमाते देखै छी ने, पूरा खेत एके बेरा भऽ जाइ छै कमाई के। बड बाइ छै गो बाबू। सुनू ना, बड बाइ अहाँ छै। कमाओ, हम जाइ छियै कनि ओनी कोबी के खेती सब देखे आबै, फट अथी फुलै कि नहि फुलै। हाँ हेतै मालकिनी, अहाँ जो हम कमा दै छी, बड़ी ईमानदारी में कमाएब हम। अहाँ कमाओ ना, ओनी सब छै देख कऽ घास उस होतै हाँ। तऽ एकरा कमा कऽ तऽ ओकरे पहिले कमबेबै तब हेतै ने हेतै कोइ के मालकिनी, पीछा हम कमा दै ठीक छी। है, जो कमाओ। कमबै छै तकरी से तते बतियाइ छै, तते बाइ छै, एतेमे हेतै काम कयल, बड्ड बाइ छै, तैयो आब काम कए दै छियै। आयल छियै पहिला दिना जनमे, की कहतै, नहि करै छै ई सब काम तऽ हमही एकर करि दै छियै। रसून कहियो नहि कमेने रहियै एकर। भूख लागि गेलै, अखनी धरि नहि एलै, कमबै लए लगा देलकै, घरोमे नहि खा देलकै आ कहलकै चलू हमर जनमे। हम एलियै आब, कहलकै हम आबै छी। आब कखनी कखनी एतै लए कऽ, नहि एतै ताबे भूखसँ हमरा प्राण निकलै छै। आँय, कतहु नहि देखै छियै आबै, तऽ आरो तारो पर नहि देखै छियै। काममे भिड़ा दै छै आ भुखले हमरा आब सकबै हम काम करै लए। अब की करतै या नहि करतै, आब भुखले ने राखि दे हमरा। अखनी धरि नहि एलैए खेतमे। आ हलो करबै तऽ सुनते एते दूर दूरे छै घर। कहनी ने सब खेती में घास भऽ गेलै, कथी कथी के लोक कमाते है। जल्दी जल्दी हाथ चला ना, देखी तऽ गे माय गे। आइया एना कथी ला करै छियै? एहन जे कमाइ कमाबै तऽ कते दिन में हमर खेती कमाते के लहसुन कते दिन में लऽ जेबै? साफ से नीक जकाँ तऽ कमाउ, घास सब छोड़ि दै छै तऽ कथी उखाड़ै छै यहाँ? मुँह कथी ताकै छी? तखन से काम करै छै, नहि देखै छियै? हियाँ पर से हम गेलियै ना, हियाँ पर कि हियाँ पर से हम 2 घंटा लगलै ओनी तल पूरा खेती घुमलियै। ए ताले बा आँय? गेलै ता एते कमेलियै, अहाँ कमेलियै एते? तंग आ गेल छी अहाँ सबके जैसन जैसन जान बोन से। भूख लागलै अखनी तखनिए कहलहुँ मलकाइन नाश्ता खेबै तऽ नहि पठा देलियै। हे मलकाइन, रातिो ने खेने छी, कनि आनि दियौ ने चढ़ दऽ खा लेबै। ओनाहि तऽ भूख लागि जाइए अहाँ सबके। अहाँ सबके तऽ बुझाइ छै अहाँ सब ऐसन आदमी के ने खाली पेटे दऽ दै छै भगवान की कमाइल कम बोन भेल कम आ खाइ पर ज्यादा चोट मारलक। अहाँ जैसन जैसन जान जबै छै ने, खाली मालिक आ मलकिनी सबके बुझाइत रहै छै कि कहियो देखने नहि रहै छै आँखि, तेना बुझाइत रहै छै कि 10 गो रोटी आ एक छिपा भात तोड़ी। एक छाक अहाँ खाय लए देबै कि ना, ताहि लए कहै छियै देखना ताहि नहि लए नहि छै। कहै छै, नहि देखले रहै छी अहाँ सब, बुझाइ छै ने पेट भरैया हमरे सबके ही अहाँ सबके। अहाँ कहलहुँ बुझाइत रहै छै घरो खाली पेटे भऽ गेल। अहाँ कहलहुँ ने हम कनि घरोमे खा लै छियै तऽ कहलियै चलू हम खाय लए देब। आब कहै छियै तऽ उल्टे कहै छियै जे खाय लए आँखि नहि देखने छी कहियो सब। नीक निकुत खैने रहै सब तब ने। नीक निकुत। एकरा सबके नीक निकुत भेटैत होतै हमरे सब हियाँ। ए सब दिन के बा जान बोन सब कथी खोते, नून रोटी खाइत होते, कहियो भरि पेट खाइत नहीं होते। आयल तऽ खाइ खाइ कनी रहल। नीक जकाँ कमाउ, मुँह कथी ताके लगली? कनि खाय लए जाउ ने, नहि आब जल्दी भूख लागल छै। अहाँ के कनियो शरम नहीं लागे? हम मालकिन भऽ के हम अहाँ के खाना लऽ के आयब खेती में? आँय जन लाबलियै भेलै, खाना लाबबै तऽ इज्जत सुनू। पर पड़त। हम बोइने दऽ दी, चलू अहाँ सुखे पर काम करू। आइ जाब खाना पीना बनाबे गो खियाबे बाबू, पियाबे भूखल ओहिसे 50 टका बेसी के दऽ देबै तऽ हमरा ओही में काम चलि जेतै। पेटो के बोनि देबै? नहीं, हम अहाँ के पूरा पैसे दऽ देब जोड़ि कऽ। चलू कमाउ। हम भूखले खटबै आ अहाँ पैसा, हम की ज्यादा करबै? पाँच गिरे करू। हमरा अभी कनी देर में ई पूरा कमा लेबे के चाही, कनिए टा के कोला छै, बुझली? ओ साँझ बाप। तक ले पूरा भऽ जाय के चाही। हम जाइ छी, हम फेर आबि ई घरे। तऽ लागै छै अंग्रेज अंगना मे जन्मल रहै जेना। हम आबि साँझ में, कहि देली अहाँ ज्यादा भटर भटर नहीं बाजू। जन बन छी, जन बन जकाँ रहू। मलकाइन तामस उठबै छी हम कुछ नहीं सुनब। राणा के अंगना मे जन्म भेल रहे अहाँके। चुपचाप रहू ना, काम से काम रखू। ई तऽ राणा जमाना के शासन ई रसून खेत मे लगबै छै। कमा पूरा, हम अबै छी तऽ हम देख लेब। खाय लए जल्दी तऽ नहि आउ। नहीं खाय हम कहली ना, हम सुखा देबै, हम अथिए देब। सुखा नहि लेबै, हम खेबै, नहि तऽ आइ खेत मे हमहूँ छोड़ि देबै काम करै लए। अच्छा ठीक है, हम जाइ छी तऽ खाना लऽ के आयब। अहाँ पूरा कमा के रखू तब। जल्दी लए के आउ। ठीक। बाप रे बाप, ई तऽ लागै छै कोनो जेना राणा खलटा के जन्मल रहे। राणा एकदम शासन धाक से कमा, तोहर पेट के भाड़ा तीर देबो, पैसा तीर देबो। गो बाबू, एकरा दे कनंग के बाँस हेतै एकरा अंगना मे। हमहूँ एकर सब रसून के काटिए के रोपि दै छियै, नहि कमेबै। सब काटि दै छियै रसून आ जते कहतै, जकरा कहतै ने कहतै, सबके काटिए दै छियै। आइ जे हेतै हेतै, सब रसूनके काटि कऽ आ गाड़ि दै छियै। इहो बुझतै जे श्यामलाल जन सब पला पर बड़ा धाक देखबै छै हमरा। एह वाह, कहै छै खाय लए से भूखसँ हमरा तखनी से कपार दुखा गेलै। हमर माय सुनते हमरे मारते, कहते भूखले की करऽ गेली काम करऽ। आ एकरा कहै छै तऽ ई कहै छै काम करू काम करू। काम पेटमे रहबे ने करतै आ काम करू। सेब रसून काटि देबै जी। हाँ, ककरा के जाइ छै कहै लए आइए। की भेलियो गे माय, गे माय, ई त पूरा लग से के उखाड़ देलकै ये। ए ई सब कल काट देलियै अहाँ के कहलियै ना बच्चा बच्चा के। गे बाप रे बाप, देखी गे दैया, गे दैया गे, पूरा के मर्दाबा कथी कलकै ये। आय देखी त, ये हमर ससुर जे देखते त चार चोरी के मार अहाँ के मारत। करियो अहाँ के लाज शरम लागल नहीं? कमाई के छल नहीं एती। लव देखी त साग बाप रे लव बाप। साग हल्ला करे छै लव साग। तोरा कर जे हम मारबो त लोक देखते हमरा त की ए कहते, मालकिनी भऽ कऽ हमरा मारै छै। धाक नहि देखा। ए चल हमरा ससुर लग चुपचाप। कथी ल? कहली सब उखाड़ि देबो, सब खाइ ले नहि देबी, जामा उखाड़ि देबो ई। जे मारबो करबे त लोक की कहते कि मारबो मालकिनी भऽ कऽ करते मारै छै। जान मान लगे मौगी भए गेल ठीक एना है, धाक जाइ देखबै छी ने। अपना ससुर के देखा दे, भेजबै हम बुढ़वे के। कतऽ? रह रह तू। ए आइ दिन से आज है तू हमरा में का बनिहारी बुढ़वा करी। की करतै? जाइ छी हम बुढ़वा के देखा के भेजै छी, बुढ़वा के तू खेतिए में रही है। ए बाप, बुढ़वा के मुंह में हाथ दऽ के ठूस देबो। बुढ़वा आबै छै। जमा रसुन उखाड़ि देबो, खाइ लए नहि देबो, बुढ़बो के कंठ दाबि देबो। खेत में भुखायल में तामस उठतो तऽ भुखायल में श्यामलाल के मिर्गी उठै छै।